अखन हम ऐतिहासिक पोखरि अंगरासर पोखरि लग उपस्थित छी। आ ई पाछाँके जे अपने सब दृश्य देख रहल छै, ई मिथिलामे जे माटि पानि खेलल जाइ छै जूड़ शीतलके दिन, जेना काल्हि पहिल दिन सतुआइन रहै, आइ दोसर दिन जे छै से जूड़ शीतल छै। आ एकदम उत्साहपूर्वक जे छै प्रत्येक वर्ष जकाँ अहू वर्ष जे छै से एहिठाम माटि पानि खेलल जाइ छै आ एकदम उत्साहित रहै छै, किएक तऽ मिथिलामे सबसँ देखल जाइ तऽ परे पाबनिसँ जे छै से एकदम परिचित छै मिथिला। मिथिला एकटा कहबै तऽ अपन पहिचान जे छै से कखनो भी अखनो कही तऽ ओ चीज नहि छूटल अछि, किएक तऽ जे मिथिलामे हरेक चीजमे एकटा अलग अलग महत्व रहल गेल अछि। आइ भोरेसँ जतेक बड़ बुजुर्ग हेथिन घरके, ओ सुतिकऽ उठल हेथिन तऽ आइ हाथमे लोटा लऽ कऽ आ जतेक जे छोट हेथिन हुनका सबके जे छै से माथपर पानि धऽ कऽ मतलब आशीर्वाद दैत हेथिन। कहबै जे एहिमे पानि लोक देल जाइ छै, कहै छै जे बड़ बुजुर्गसँ सुनै छियै जे हुनका शीतलता जे छै से प्रदान करै छै। ओहिमे खेनाइयो पिनाइ जे छै से एहिमे जे बैसाखके जे 1 गते रहैत अछि, जखन जे विक्रम सम्वत शुरू भऽ जाइ छै तऽ ओहि दिनमे जाकऽ जे छै से एकदम जेना सतुए भऽ गेल, ठण्डा भऽ गेल, खान पीन जे छै से ओहो सबमे जे छै सोहिजन सेहो बनाओल जाइ छै। कढ़ी बड़ी जे छै से एहिमे सबसँ विशेष जे छै से महत्व राखल गेल छै। आ बसिया चीज जे छै से आइ भोरे कहै छै सूर्य अस्त मतलब सूर्य उदय होबऽसँ पहिने जे छै से आइ खाना जे छै से बनि जाइ छै, कि एके टाइम जे छै से आइ चूल्हा सेहो पजरै छै, चूल्हाके सेहो पूजा कयल जाइ छै। एहिमे चिनवार जे छै से आ गेट सब जे छै से धूरी धुरखुर सबके जे छै से आइके दिनमे पूजा होइ छै। भोरे सुति कऽ उठै छै तऽ सब जे धूरी धुरखुर पर सब पानि राखल जाइ छै। तऽ एहिठामके अपने सबके हमसब दृश्य देखबै छी। ओना कहबै तऽ एहिठाम जे अखन एकदम उत्साहित माहौल अछि, सब गोटा अखन युवा सब आबि रहल छथिन आ एकदम थाल माटि जे छै से खेल रहल खेलै छै। पहिने इएह थाल माटि लोक खेलै छलै आ अखन कहै छै जे आदमी एहिमे नहि जाउ, ई चीज जे छै से बीमारी करत, लेकिन अखनो कहबै तऽ जीवन्त अछि आ अखनो आदमी सब एहिके जीवन्त राखऽ चाहि रहल छै। तऽ अपने सब एहिठाम हम एहिठामके उत्साह देखबै छी, कोन प्रकार जे छै से अखन जनकपुर धामवासी सब ई माटि पानि खेल कऽ जुड़ शीतल मनाओल जा रहल छै। तहिना हमरा सबके बीचमे छथिन प्रतिनिधि सभा सदस्य माननीय मनीष झा, हुनका सङ्गे हमसब बातचीत करब। देख रहल छी जे अखन मिथिलाके पूर्ण रूपसँ अखन हुनका पर झलकि रहल छै कल्चर। अपनेके सबसँ प्रथम स्वागत आओर बधाई सेहो छै। जी धन्यवाद, धन्यवाद। आ केहन अखन महसूस कऽ रहल छियै? ठीक छै, ई प्रकृति आ पाबनि समाज साथी भाइ सब चीज साथमे रहै छै तऽ सम्भवतः जिन्दगीके सबसँ नीक समय उएह रहै छै जखन अहाँ प्रकृति परिवार साथी भाइ सब चीज साथमे रहै छी, तऽ ओ समय छै नीक लागि रहल छै। ई प्राकृतिक वास्तवमे देखल जाय जे अपना सबके जे मिथिलामे कल्चरसँ चिनाइ छलै, बुझै छलै, ओ चीज कतहु ने कतहु जाकऽ लोप भऽ रहल छै। ओहि चीजके कोना कऽ कऽ आब अहाँ सब निरन्तरता देबै, कोना कऽ कऽ ओकरा जे छै से हरेक ठाममे चिन्हेबै? नहि, अपना सबके कहबो करै छै ने कि माटिसँ जुड़ल रहक चाही, से कहै छै ने, तऽ ओहिके एकटा सिम्बल छै कि अहाँ सब दिन माटिसँ, अपना सब तऽ माटिएसँ बनल छी ने सबगोटा, नहि आदमी सब तऽ माटिएसँ बनल रहै छै, तऽ माटिएसँ जुड़ल रहक चाही से छै। आब एहिके संरक्षणके लेल स्थानीय तहके नेतृत्व आ नीतिगत रूपमे केन्द्रमे प्रदेशमे आ समाज अतऽ क्लब ई सब गोटा मिलकऽ जे समन्वय जेना भऽ रहल छै ओहिके निरन्तरता एकरा संरक्षण करतै। आइयो ओतऽके युवा सब ई समन्वय केलखिन, हमसब उपस्थित भेलियै, तऽ एहनेके संरक्षण हेतै। जेना अखन देखल जाय तऽ मीडिया छै, एहिसँ हमसब उजागर करै छियै। जनकपुरमे बहुत चीज एहन होइ छै जेना विवाह पञ्चमी होइ छै, आइ जूड़े शीतल भऽ रहल छै, एहिके उजागर करै छै मीडिया। लेकिन आइ जाहि प्रकारसँ जे अखन अपने सबके 2/3के जे सरकार छै ओ जे अखन निर्णय लेलखिन हेँ जे प्राइवेट मीडिया सबके जे विज्ञापन बन्द कऽ देबाक चाही, ओहिके सन्दर्भमे अपने की कहऽ चाहबै कि कतेक उचित छै? अखन तात्कालीन किछु करप्शन कंट्रोलके लेल ओहिके नाममे करप्शन एकदमै बेसी भऽ रहल छलै, तऽ ओहिके करप्शन कंट्रोलके लेल लेल गेल निर्णय छै। आ ताहिके बाद एहिमे फेर एकटा एक किसिमके वर्गीकरण आ सूचीकरण आ ताहिके बाद एहिके एकटा सिस्टम बनाकऽ, नियम बनाकऽ एहिके निरन्तरता हेतै। अखन किछु तात्कालीन समयमे एहिके नाममे बहुत करप्शन भऽ रहल छलै, ओहिके नियन्त्रणके लेल छै। तहिना हमरा बीचमे जनकपुर धाम उप महानगरपालिकाके मेयर छथिन मनोज कुमार शाह जी, हुनका संगे हमसब बातचीत करब। अपनेके जुड़ शीतलके बहुत बहुत शुभकामना। जुड़ शीतलके सम्पूर्ण मिथिलावासी, अपन नेपालीके देशमे रहल, नेपालमे रहल सम्पूर्णमे हम हार्दिक हार्दिक शुभकामना देबऽ चाहबनि। जेना अखन अपनेके देख रहल छी, पूरे अखन आइ बुझा रहल छै कि जुड़ शीतल छै, तऽ अखन माटि लागल छै, तऽ बुझाइ छै कि मिथिलाके कल्चर झलकि रहल छै, लेकिन एकरा निरन्तरता जे छै से किया नहि भेट रहल छै? किया देख रहल छी आबऽवला प्रश्नमे हम कनि एकटा बात, अपना प्रश्न भटकि गेली। जुड़ शीतलके महत्व की छै कि अपना सबके पृथ्वी पर जे इनार, नदी, पोखरि, तालाब, एकरा सबके की सालमे एक बेर उड़ाहल जाइ छलै, ओ दिन छै बैसाखी, बैसाखे गतेके। आ ई माटि एनाके गालमे लगायल नहि जाइ छलियै। ई माटि जखने हम माटिमे काम करबै, अपन जे जल पीबै छी इनार, ओकरा हम सफा करबै तऽ माटि लगतै। तऽ ई सब गोटेके ई नया वर्षसँ अभी बरसात आबऽवला छै, ओहिसँ परमे मतलब माटि, ढुङ्गा, पत्थर, प्लास्टिक या जे भी कोनो इनारमे, पोखरिमे सब पड़ि गेल छै, ओकरा उड़ाहल जाइ छै। तऽ ओ काम करैत कालमे सबके शरीरमे पानि लगै छै आ गर्मीके शुरुआत भऽ रहल छै, तऽ ठण्डक सेहो पर्याप्त होइ छै। तऽ किसानके जे बैसाखी छै या अपना सबके मुख्य रूपसँ माटि लगाके उद्देश्य कि माटिके वस्तुके जाहिसँ हम उपयोग कऽ रहल छी आ जलके उपयोग कऽ रहल छी, आ जलमे इनार आ पोखरि, तऽ एहि सबके शुद्धिकरणके लेल जे काज होइ छलै, ओहिमे माटि लागि जाइ छलियै। तऽ आइ अपना सब घाटपर माटिके ई सन्देश देबऽ चाहै छी कि माटिसँ जुड़ल वस्तुसँ हमरा सबके काम करबाक चाही आ ओकर सफाइयो करऽके चाही। ई जे एखन कार्यक्रम केलकै सुशील भाइ सब, हुनको सबके बहुत बहुत धन्यवाद। लेकिन एहिके सङ्ग सङ्गे अखन आब इनारके कोइ पानिए नहि पीबै छै। आब कलके, हैंड पाइपके या धाराके पानि अबैके कारण धीरे धीरे ओ कल्चर बिसरल जाइ छै जतऽ अपने जोड़ल जाइ छलियै। अखन जेना पोखरि छै, अरगजेश्वर पोखरि छै, धनुषागर पोखरि छै, तऽ पक्कीकरण बेसी भेल जा रहल छै, ताहि तरफ माटिके जुड़ाव केना हेतै? तऽ हमरा सबके अखन कोनो भी पोखरिमे जेना घाट कम बनाकऽ, रिटेलिंग बनाकऽ, आ रिटेलिंग मात्र ओतबे जे खाली महार नहि ढहै, आ ओ कल्चरके पद्धति जते छै, जेना अपनेके देखू, ओहिमे कछुआ हेतै, साँप हेतै या जे जल सम्बन्धी प्राणी सब छै, ओ माटिसँ जुड़ल रहए, जे हमरा सबके दायित्वमे पड़ै छै। तऽ एहि सबके संरक्षण, प्रकृतिके संरक्षण, माटिके संरक्षण, जलके संरक्षण जरूरी छै आओर ई कार्यक्रममे जुड़ल सम्पूर्ण साथीके हार्दिक हार्दिक बधाई। बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके बीचमे तहिना छथि युवा नेता कही, सुशील कर्ण छथिन। एकदम अपन जेना कि अखन हिनका देख रहल छियै जे जुड़ शीतलमे माटि लऽ कऽ जे अपन मिथिलाके उजागर कऽ रहल छथिन, ओहि प्रकार जे तिला संक्रान्तिमे खींचके खिचड़िके एहिठाम भोज ओ करै छथिन। अपनेके स्वागत छै आ जुड़ शीतलके बहुत बहुत शुभकामना छै। धन्यवाद अपनेके। ई जे अपने कतेक सालसँ एहिठाम मना रहल छी ई? सबसँ पहिने कि अहाँके मार्फतसँ सम्पूर्ण श्रोताके हमसब जुड़ शीतलक आओर नव वर्षक हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त कऽ रहल छी। आओर ई सब हमर सबके सातम वर्ष ये, जतऽ सातम वर्ष पहिने हमसब सामान्य तरीकासँ किछु युवा सब मिलके एहिठाम ई पर्वके जीर्णोद्धार होइ पड़लै, संस्थागत होबऽ पड़लै, संवर्धन होइ पड़लै, कियाकि लुप्त भेल ई चीज छै। तऽ आबऽवला पुस्ता ई महत्व बुझे जे जुड़ शीतलके अर्थ की छै, ताहिके लेल हमसब एहि संस्कृति पर्वके संस्थागत करऽके लेल 7 साल पूर्व हमसब शुरुआत केने छली। आओर निरन्तर 7 सालसँ करैत करैत आयल एकटा एकटा भव्यता प्रदान भेल छै। आओर हमसब आग्रह सेहो करऽ चाहबै, किएकि मतलब एकटा मिथिला मैथिलके संस्कृति माटिसँ लऽ कऽ काग कौआ कुकुर तकके एकटा सभ्यता आओर संस्कार छै, ओकर संस्कृति छै। तऽ ओहि संस्कृति अनुरूपमे रहिकऽ जे माटि हमरा अहाँके एकटा जीवनके सबसँ मूल धारके रूपमे एकटा छै, जतऽसँ सब चीज उत्पत्ति कऽ के हमसब लै छी, तऽ किएक नहि ओकरा हमसब एकटा शीतलताके प्रतीक सेहो छै ओ, तऽ हमसब किएक नहि ओकरा एकटा पर्वके रूपमे मनाबी सकी। हजारो वर्ष चलैत आयल परम्परा सब अहाँके लुप्त होइ छलै, ताहि अनुरूप जाके देखबै जे हमसब एहिके निरन्तरता देने छियै। एकर अपन अपन वैज्ञानिको महत्व छै, सामाजिको महत्व छै, आओर एकटा ई सामाजिक एकरूपताके प्रतीक सेहो छै। आओर वैज्ञानिक की छै कि ई जूड़ शीतल ओ शीतल माटि शीतलता प्रदान करै छै। आइके दिनमे हमसब तऽ टीका लगेली अखन, लेकिन आबऽवला जे विगतके वर्ष सब हेतै ताहिमे हमसब 2-4 टेलर ई माटि गिराकऽ ओहिमे सबके, जेना अखन देखबै तऽ सबके ओना लोपलोम तऽ भेल छै, लेकिन ओ जते लोपम लोप होबऽके चाही तते नहि भेलाके कारणसँ हमसब चाहि रहल छी कि एकरा आओर भव्यतासँ आगू बढ़ाबी, ताहि रणनीति तहत हमसब चलि रहल छी। सुशील जी, ई चीज लागल जे ई मिथिलाके कल्चर छै ओ लोप भऽ रहल छै? जी एकदम, किएकि देखियौ किछु अर्थमे देखबै तऽ जुड़ शीतल अखनके बच्चा सबके एते एते मात्र बुझै छै, जो बूढ़ पुरान अबै छथिन माटि पानि माथ पर धऽ कऽ तकर बाद चलि जाइ छथिन, आ माटिओ खेलऽ पड़ै छै। पहिनेके जुड़ शीतल होइ छलै जे देखैत हेबै कि कल आ कुआँ सब जे छलै ओहिमे तछार मछार भऽ कऽ होइ छलै। जुड़ शीतलताके मतलब होइ छलैए जे पूरा शरीर शीतल होइ पड़लै, थालसँ मग्नमे होइ पड़लै, पानिसँ मग्न होइ पड़लै, ओ पूर्ण रूपसँ जुड़ शीतलके अर्थ से छलै। मगर अखन जाके देखबै जे एकटा परम्पराके जे अन्त्य होइवला कंडीशन छलै, ओहि कंडीशनके हमसब चाहली कि संवर्धन आओर संस्थागत करऽके लेल निरन्तरता हमसब देने छी एहि चीजके। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। वास्तवमे जे कही तऽ ई माटि शीतलता प्रदान करैत अछि, लेकिन जे पहिने माटिसँ आदमी सब बड़ बुजुर्ग सब माथ सेहो मिरै छलै, किएक तऽ ठण्डा दै छलै, लेकिन आब ओहि चीजसँ आदमी सबके जे आबऽवला पीढ़ी छै हुनका सबके घृणा भऽ चुकल अछि। लेकिन एहिठाम हम आओर आदमी सबसँ बातचीत करब। देखलहुँ जे एकदम उत्साहपूर्वक जे छै से एहिठाम माटि खेलल जाइ छै। ई माटिसँ जुड़ल ई पाबनि अछि, ओहि दुआरे जे छै से माटि मतलब लगाकऽ आइ मतलब पानि माथपर धऽ कऽ शीतलता प्रदान कयल जाइ छै। ओना देखबै आयुर्वेदके हिसाबसँ तऽ माटि आदमीके पहिने माथ मिरै छलै, मुँहमे लगाओल जाइ छलै, देह हाथ सबमे लगाकऽ, किएक तऽ माटि शीतलता दै छै। लेकिन आइ अपना कल्चरके बचेबाक लेल, अपना जे आबऽवला पीढ़ी केना कऽ बुझतै, ओहिके लेल जे छै से ई सब कार्यक्रम युवा सब करै छथिन जे कमतीमे आबऽवला पीढ़ी एहि चीजके बुझै। लेकिन आखिर किया? ई तऽ मिथिलाके ई पाबनि छलै, ई मिथिलामे माटि थाल खेलल जाइ छलै आइके दिनमे, लेकिन ओ चीज जे छै से लोप भऽ रहल छै। एहिके मतलब ई छै कि अगर एहन एहन चीज सब ई सब नहि करथुन, उजागर नहि करथुन, तऽ काल्हि जाकऽ जे छै से मिथिलाके पाबनि अपने आपमे लोप भऽ जेतै। ओहि दुआरे जे अपना अपना ठामसँ एहि चीजके जे छै से कमतीमे निरन्तरता दी, आबऽवला पीढ़ीके केना कऽ कऽ बुझाबी, ओहि चीजपर जे छै से ध्यान देनाइ एकदम अति आवश्यक आओर जरूरी अछि। किएक तऽ मिथिला चिन्हायल अछि तऽ ओ सिर्फ पाबनिसँ। मिथिलामे सब दिन एहन चीज होइत अछि जे ओ अन्य ठाममे अहाँके नहि होइ छै, ओहि दुआरे मिथिला अपना आपमे जे छै से महान छै। सम्पूर्ण गोटेमे फेरसँ जुड़ शीतलके हार्दिक मंगलमे शुभकामना देबऽ चाहब। अखनके लेल जे छै से हम विदा लेब, तब तऽ अपने सब टीवी टूबी देखैत रही। नमस्कार।